आइ हम यूट्यूबक माध्यमसँ अपन एकटा खिस्सा सुनबै छी। तितली सङ्ग दोष लगायब हमर पुस्तकक कथा अछि। बहुतो गोटे पढ़ने हैब आ जे नहि पढ़ने हैब हमरा मुँहसँ सुनी किछु देखऽके हैत सेहो देख सकै छी। तऽ तितली सङ्ग दोष लगायब ई हमर आठम कृतिक कथा अछि। तऽ आठम कृतिक पुस्तक जे तितली सङ्ग दोष लगायब ताहिमे बुधिया डॉक्टर नामक कथा हम आइ सुनबै छी। दाइ एकरा खिस्सा नहि कहिहेँ, किया रे, ई हमरा मारलक है। हँ गे मुनि, भैयाके मारलही यऽ? भैया हमरा फित्ता तानि देलनि अछि। अरे टिंकू, तो बहिनके फित्ता तानि देलियै आ उल्टे कहै छै मारलकौ ए। दाइ कनि तमसाइत बजली। मुन्नीके माथमे फित्ता ओझरा गेल छलैक, वएह कहने छल सरिया देबऽ लए। दाइ गे, सरियाबऽके अर्थ थोड़े होइ छैक जे नोचि देब, बिच्चेमे मुन्नी बाजल। दुनू गोटे चुप भऽ जो, आइ तोरा सबके रोचक खिस्सा सुनबै छियौ। ब्राह्मणवला कहबिही दाइ गे? दाइ, भगवानवला कह ने। दुनूक बातके नजरअंदाज करैत दाइ बाजल, आइ तोरा सबके गोनू झावला खिस्सा कहै छियौ। ऐं, गोनू झा के रहै? टिंकू प्रश्न केलक। हड़बड़ाइते मुन्नी बाजल, गे दाइ, भैयाके गोनू झा के रहै से नहि बुझल छनि? गोनू काका नहि छथिन अपन गामक? अपन गामक गोनू काकाके खिस्सा बनतै पगली? खिस्सा तऽ बड़का लोकके बनै छैक ने, टिंकूक तर्क छल। मुन्नी दाइके देह हिलबैत प्रश्न केलक, दाइ ककर खिस्सा बनै छैक? एक बेर भैयाके कहि दही ने। चुप छौड़ी, तो आब बजलें तऽ कल्ला अलगा देबो। दाइके फेरसँ देह तनैत मुन्नी बाजल, देखै छी दाइ, भैया डँटैत छथि, तो सब अपनामे झगड़ा नहि करिहेँ। हम एहन खिस्सा कहबौ जाहिमे गोनू झा कमला महारानीके कोना कऽ ठकि लेलनि। दाइ बजली, आगे दाइ, कमला तऽ गोनू काकाके बहिन ने छथिन आ तो कहै छी महारानी। मुन्नी मुँह चमकबैत बाजल, चुप छौड़ी, फेरसँ फित्ता नोचि लेबो। भाइ देख, दाइ देखै छी भैयाके, तो सब अहिना बजैत रहबेँ तऽ हम सुति रहबो। दाइ बजली, अरे बल्ली, तो सुतबिही तऽ भोजन के करतै? हम आइ नहि करब। नहि करबिही तऽ बुझल नहि छौ, एक चिड़ैके माउस उड़ि जाइ छै। नहि यौ भैया, बाबा ओहि दिन नहि कहलखिन? मुन्नी बाजल, हँ, मुदा बड़काके थोड़े उड़ै छै, बच्चाके मात्रे। दाइ गे, हमरा पेशाब लागि गेल, तो कनिक रुकि जो तब कहिहेँ, कहैत टिंकू ओछानि परसँ उतरि गेल। दाइ गे, जाधरि भैया पेशाब करऽ गेलखिन हेँ ताधरि हमरा खिस्सा सुना दे ने। भैयोके आबऽ दही, तब दुनूके कहबो। बुढ़िया बिच्चेमे तो खिस्सा कहि कऽ नहि देलही तऽ झोँटावाली गुब्दी हनने छौ, ओछानि पर बैसैत टिंकू बाजल। नहि कहलियै रे बौआ, आब शान्त भऽ जो तखन कहबो। दाइ गे, प्लीज एकटा बात कहि दे ने पहिने। गोनू अपना गामक रहथिन वा कोनो बाहरे ठामके? बौआ रे, से तऽ हमरा नहि बुझल अछि, मुदा अपने लगपासक गामक ओ छलथि। मुदा हुनका लोक धूर्त कहैत छल आ घर घरमे लोक हुनकर खिस्सा सुनैत अछि। ऐं गे दाइ, बाबुओजी खिस्सा सुनने हेथिन? तोहर बाबूजी की, हुनको बाबूजी सेहो गोनू झाके खिस्सा सुनने रहथिन। हुनकर बाबूजी के भेलै दाइ गे? मुन्नी बाजल। ई छौड़ी किछु नहि बुझल छै, बाबा नहि भेलखिन? टिंकू मुँह चमकबैत बाजल। बाबा कोना भेलखिन? बाबा भेलखिन, बाबा नहि भेलखिन। दाइ, भैया हमरा बिठुआ कटैत छथि। मुन्नी तो अहिका चैला, तोरा चैनसँ नहि रहऽ देतौ। दाइ, खिस्सा कहि दे ने, ले सुन। कमला नदीमे एक बेर बड़का बाढ़ि आयल रहै। दाइ गे, नहि तमसेबे तऽ एकटा बात पुछियौ, कतेक बड़का? अपन चार एतेकटा? चुप छौड़ी, चार एतेकटा नहि, शीशो गाछ ओतेकटा। दाइ, तो चुप किया ने भऽ गेलें? तो सब अपनामे लड़ऽ लगबे तऽ हम खिस्सा कोना कहबौ? दुनूके शान्त करैत दाइ बजली, हम तोरासँ कोनो बात पूछै छियौ तऽ भैया कथी लए अवरोध करऽ लगै छथि? हुनका चुप रहल किया नहि होइत छनि? मुन्नी आवाज पर जोर दैत बाजल, तो बजबिही तऽ हम चुप रहू? टिंकूक मुँह पर तामस आबि गेल छल। दुनू गोटे एक शब्द नहि बाज। दाइ दुनू गोटेके समझबैत बजली, पहिने दाइ एकटा बात कहि दे, कमलामे चार एतेकटा बाढ़ि आयल रहै कि शीशो गाछ एतेकटा? बाढ़िमे खूब पानि रहैत छैक, ओहिमे सँ खेतमे सँ धान गाछ वृक्ष दहा जाइत छै। दाइ गे, हमसब सेहो दहा जेबै? मुन्नीक बालपन जिज्ञासा छल। तो गाछ वृक्ष छीही जे दहा देबही? तोरा कोनो दौड़ऽ नहि अबै छौक? टिंकूक तर्क छल। हँ गे दाइ, दौड़ जेबै तऽ नहि दहेबै। मुन्नी माथपर जोर दैत बाजल, नहि। अच्छा छौड़ी, तो नहि बजबिही, जल्दी जल्दी कहि दे, हमरा नींद लगैत अछि। दाइ जल्दी जल्दी कह, टिंकू बाजल। कमलामे बाढ़ि बढ़लैक तऽ नदी लग जा कऽ गोनू झा कमला महारानीके पूजा कयलनि आ कहलखिन, हमर खेत नहि दहायत तऽ 1000 जीवके बलि देब। दाइ गे, कोन जीव? स्थिरसँ सुन छौड़ी। दाइ तो कह जो, जीवके विषयमे बादमे कहबो। गोनू झाके पूजा कयलासँ कमला महारानी बाढ़ि समेट लेलनि। एकर बाद गोनू झा खेतके खेत नहि डूबल आ नदीवला पानि अयलासँ खूब धान भेल। एकर बाद बुझलही टिंकू? कहने जगले छियै। मुन्नी सुति रहतौ तखने हम सुतबै। आइ पहिने भैया सुथिन तखने हम सुतबै, मुन्नी चुनौती देलक। अपनामे तेना नहि बात करऽ लगै छै जे हमर खिस्सो बिसरा जाइत अछि। अच्छा आब कहि दे, आब नहि बजबो। जखन खूब धान भेल तऽ कटनी सेहो भऽ गेल। खेतसँ बोझा बन्हा कऽ धान दलानपर सेहो चलि आयल। एकर बाद दौनीके तैयारीमे रहथि गोनू बाबू कि हुनकर कनियाँ कमला महारानीके पूजावला बात याद पाड़लनि। दाइ गे, एक बेर मुन्नीसँ पुछलही तऽ कथीके गोनू झा कबुला केने रहथिन? टिंकू बाजल, अहीं कहियौ तऽ भैया, अपने बिसरि गेला आ हमरासँ पूछै छथि। हम कहि दिऐक दाइ? टिंकू बाजल। हँ कह तऽ दाइ, टिंकू दिस तकैत बजली। बाढ़ि नहि आयल, बाढ़ि नहि आयत तऽ 1000 जनावरके बलि देब। हँ हँ हँ, बुझलही दाइ, भैया जनावर कहै छथिन, ओ तऽ जीवके बलिक बात कहने रहथिन। जीव आ जनावर एके भेलै कि ने दाइ? एकर अर्थ एखन हम नहि कहबो। कथी लए दाइ गे? एहि खिस्सामे एहिना होइत छै। बबो सब सुनने हेथिन तऽ हुनकर दाइ अहिना कहने हेथिन। हुनकर दाइ कहाँ छै गे छौड़ी? टिंकू प्रश्न केलक। तऽ के कहने रहथिन? दाइके देह डोलबैत टिंकू बाजल, हुनको दाइए कहने रहथिन। तोँ गे दाइ? नहि, हुनकर दाइ। हुनकर दाइ कहाँ छैक? हमरा तऽ आश्चर्य लगैत अछि। हुनकर दाइ रहितैक तऽ हम नहि देखतियनि। अहाँ देखै छी भैया? मुन्नी टिंकूके देह झकझोरैत बाजल। ओ स्वर्गमे चलि गेलखिन। दाइ जिज्ञासा शान्त करबाक हिसाबसँ बजली, मुदा बाल मोन ओहिना शान्त होबऽवला कहाँ छल। फेर प्रश्न केलक, कतऽ छैक स्वर्गीय दाइ? पहिने खिस्सा सुनि ले, तखन स्वर्ग आ नर्क बुझबिहें। बुझिहें। दाइ बहस करऽके पक्षमे नहि छली। पहिने बाबाके दाइके देखा दे। मुन्नी बाजल, पहिने खिस्सा सुन छौड़ी, मम्मी तोरा सुताबऽ लेल लऽ जेतौ। कह गे दाइ, कतऽ धरि गेल छलियै? ई सब तऽ बिसराइयो दैए। दाइ दिमाग पर जोर दैत बजली। मुन्नी दाइ दिस तकैत बाजल, हम याद पारि दियौ दाइ? हँ कह तोही। केश कुरियबैत दाइ बजली, हम कहै छियौ दाइ, भैयाके बिसरा जाइत छनि। गोनू झाके कनियाँ स्मरण पारि देलकनि जे 1000 जीवके बलि देबाक अछि। मुन्नी बाजल, हँ तखन गोनू झा असमंजसमे पड़ि गेला। फेर ओ तऽ धूर्त महाराज रहथि, हुनका लग तुरन्ते समस्याके समाधान सेहो चलि आयल। भेल एना जे अपना पुत्रके पढ़ाबऽ लेल ओ बैसौने रहथि। ओहिठाम बहुत मच्छर कटैत छल। गोनू बाबू कनिक देरक लेल एक गोटेसँ बतिया लेल सड़क दिस गेलथि। ता धरि हुनक पुत्र मच्छर सबके पकड़ि कऽ झोरामे जमा करऽ लागल। ओम्हरसँ घुमि कऽ गोनू बाबू एला कि हुनकर कनियाँ बेटा पर बिगड़ि रहल छल। बच्चा सब सुति कऽ नहि रहल, सुति तऽ नहि रहल, दुनू कात अलटि पलटि कऽ देखैत ओ फेरसँ खिस्सा आगाँ बढ़ौली। पढ़ऽके साथ ही मच्छर मारैत अछि, एहिपर गोनू बाबू हुनका रोकैत कहलनि, आहि रौ बा, अहाँके बुझाइत अछि जे ई मच्छर मारैत अछि आ हमरा तऽ बड़का समस्याके समाधान कऽ देलक। ई सुनि दुनू माय बेटा हुनका दिस ताकऽ लागल। ओ दीर्घ श्वास छोड़ैत बजला, ताकू नहि, अहूँ सहयोग करू मच्छर पकड़ऽमे। किएक? पत्नी द्वारा जिज्ञासा रखला पर ओ कहलनि, माथ पर बहुत बड़का बोझ हटत। तीनू गोटे अबेर राति धरि मच्छर पकड़ैत रहलथि। भोरे गोनू बाबू एक झोरा मच्छर लऽ कऽ कमला नदीमे भसा देलनि। कहलखिन, हे भगवती, अपनेके 1000 जीवके बलि देबाक जे कबुला केने छलहुँ से आइ दऽ रहल छी। संख्या हिसाबसँ 1000सँ बेसिए एहिमे हैत। जे गलती सलती भेल हैत माफ करब। आगे दाइ, पानिमे तऽ मच्छर सब छतला गेल हेतै। छतलेतै कोना, ओ मच्छर सब डूबि गेल हेतै। टिंकू बहादुरी हिसाबसँ बाजल। तो सब सुनैत रह। एकर बाद गोनू बाबू फिरता चलि अयलाह। रातिमे प्रेमसँ भोजन कऽ सुति रहलथि। रातिमे हुनका कमला महारानी सपनामे कहलखिन, तोँ हमरा ठकलेँ अछि, तोरा एक छिट्टासँ बेसी एहिबेर धान नहि हेतौ। प्रात भेने गोनू झा जौन सबके दरबज्जाक बगलमे रहल एकटा खेतमे कोड़ऽ लेल कहलनि आ छिट्टाके पेनी काटि देलनि। मुन्नी तो सुतलेँ तऽ नहि, नहि, मुदा ऊँघी लागि रहल अछि। कनिक पानि पिबतहुँ। रे टिंकू, कनिक पानि दही। नीचामे रहल गिलासमे सँ पानि दै टिंकू बाजल, आब खिस्सावला खिस्सा कालमे एकरा नहि रखिहेँ। मेने समयमे भंग कऽ दैत अछि। दाइ, कहने खिस्सा, टिंकूक बातके नजरअंदाज करैत मुन्नी बाजल। तखन जहिना जहिना दौनी होइत गेल, गोनू झाक छिट्टामे धान रखैत गेला आ ओहि छिट्टा बाटे बड़का खदियामे धान जमा होइत गेल। धानसँ ओ खदिया भरि गेल छल। गोनू झा संतुष्ट रहथि। हुनकर मुँहपर प्रसन्नता ओहिना देखल जा रहल छल। रातिमे फेरसँ कमला महारानी सपनामे गोनू झाके दर्शन देलनि आ कहलनि, तोँ ठीकेमे बहुत बुद्धिमान छह। तोरा केओ नहि हरा सकैत छह। गोनू झा महारानीके प्रणाम कयलनि। बुझलही गे, कतेक गोनू झा चलाक छलैक से? हमहूँ बड़का हेबै तऽ हुनके जकाँ चलाक बनबै। दाइके देह तनैत टिंकू बाजल, भैया, बाबूजी कहै छथि जे दुनू गोटेके डाक्टर जे बनबाक अछि। मुन्नी टिंकूके सचेत करौलक, की बनबै गे दाइ? बुधियार डाक्टर। बुझलियै ने भाइजी, गोनू झा जकाँ चलाक सेहो। बाबूजी कहै छथिन डाक्टर बनऽके लेल तऽ डाक्टर सेहो। दुनू भाय बहिनके आँखिपर निनिया देवी एखनो धरि नहि आयल छल। दाइ किछु देर गुप्ती हानि लेली। ओ सोचि रहल छली जे जल्दी ई सब सुति रहए जे भोजन करऽ जैतहुँ।